ढोरबा के पानी मांगे छथिन आय तऽ केना नहि मंगबै रे पैखाना अहूँ के छी पैखाना हमहूँ के छी का दुनू आदमी छी हगल गंदे गाड़ी ताहि दुआरे पहिले पानि छुआ कऽ लै छी तकर बाद बतिया कनियो जाइ छी गाछी के ओर झाड़ा लागल बारी जोर लोटा लगल साला चोर बसा बारिया में आइ झाड़ा रे फिर हम जाइ छी के बसबारी में तऽ छाड़ा सब की करे लोटा हमर रे पार कऽ दै है का आइ आ ताहि दुआरे हम डिब्बा में पानि लऽ जा रहली हन आइ उपद्रव करत हमरा उपद्रव करत केकरो बाप के बसबारी हम झा फिरै छै का केकरो बाप के बसबारी में अरे हमरा ई अपन बसबारी है अपन बसबारी ओहिमे चाहे होगी या चाहे मोती दोसरा की लेना देना है का दोसरा की लेना देना है का आँय आ से हमरा उपद्रव करै है का आँय तीन टा लोटा पार कऽ देलक हन तीन गो लोटा जँ कि हम बैठे छी लोटा धऽ कऽ आ कि लोटा लपसँ गुम कऽ दै है का परकल है तें दुआरे डिब्बा ले लेलका जाइ छी का साला खाना जखने खाइ छी तऽ हमरा पचै नहि है पचै नहि है हाँ नहि पचै है खाइ छी अहाँ पेट हरहरा दै है हरहरा दै है पेट भाई के बियाह ने गेल छलियै हमर भौजी तते ने हमरा पूरी जिलेबी खिया देलक से हमर पेट भुट भुट मारे गदिया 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 बड़ी जोर से हमरा लगलै बड़ी जोर से कतौ बैसू कतौ बैसू देखू सब कुछ कते डर लगे हमर मदवा के बजर खसा के ओकरा कहली टॉयलेट बना दिया लागी तो टॉयलेट नहीं बना देलक ओतहि बैसै छी ओने केकरो केओ नहि छै गै माय के माय गदिया गदिया बाप रे बाप आह गमाय गमाय जिलेबी पूरी हमरा निकलै छै गदैया गदैया बाप रे बा के चलि नहीं आबे गमाय गमाय बाप रे बा अभी तक क्यों नहीं छै दोपहर के टाइम छै अभी तऽ अपन अपन होती घरे गेल हाले तलम झाड़ा फिर के सीधा घरे गदैया गदैया आहा हा गमाय गमाय पेटने गैस बनि गेल छल गो गैस बनि गेल पेटने बाप रे बा बुझा पेटमे भोकै है पेटमे भोकै है बाप रे बाप हाँ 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 खदकै छलै पेटमे हाँ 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 जेना बुझाइ छलै परोड़के बिया पेटमे गड़ै छल पेटमे गड़ै छल कह आब पेट हल्का भेल दैया के दैया कथी महकै छै तभी तऽ पूरी जिलेबी वाला महकै छलिया अब जेना बुझाइ मुरई वाला महकै छै माय के माय गे माय के माय गे माय के माय के फेंक दिया के फेंक दिया गे माय के के छन के छन के बजे के दिया के दिया बोलिए है लाजो शरम नहीं लगे छन आय जा आ कनिया अहाँ के दिया के दिया ई तो डोरबा काका छै बोलिए। हिनकर लाज नहीं लगे छन आय जल की नहीं ये जनानी लाज तऽ बैसल अहाँके छै नहि लगै है आँय अहाँ केना बसवारी में आके बैसल छियै का आँय अइने तऽ मौगिए बैसै छै आय अइने मर्दवा के अलाउडो नहि छै अइने के लेकिन अहाँके से के लागल है ई बसवारी बसवारी हमर है के यहाँ कहै छै जे हमर सिया के नहीं ने लोग के छै ना आय ई तऽ झाड़ा फिरे लागी ने बनेने छै मौगी के झाड़ा फिरे लागी आय इनका के ना अइखिन या अहाँ दुआरे बसवारी लगन छै झड़ा फिरे ले हाँ तऽ कथी? अहाँ दुआरे बसवारी लगन छै हम आँय बुझा लाजो शरम नहीं लगी छन आय आ ओ नहि पीछा नहीं लगी छन के या मौगी बैसल छन केना या अथी करै छी देखो हम अहाँके नहीं देखलहुँ हम तऽ धरफड़ धरफड़ में रहियै ए, जोर झूठ लगल नहीं रहै। बजती नहीं झूठ बजती से कह दै छियन आय सब खेल बेली आ टुकु टुकु देखी छथिन अरे अहाँके से क्रिया खा कऽ कहै छी हम अहाँके नहीं देखली हमरा ततेक जोर लागल रहे पैखाना जे एले बेले एली आ धाँइ से खोलि कऽ बैस गेलियै नहीं जना बुझा मचला नुका के देखी चला तब नहीं लिखी नहीं ला आय देख देख केहन बात कहै छी केहन आय, बात केहन कहै बात छी नहीं करियन रे हम अहाँके किया देखब आँय हम अहाँके किया देखब तऽ बुझक तऽ पुतहु लागै छी अहाँ हमर हैं आ हम अहाँके देखब निहारि कऽ ई उचित पथरे बनै है उचित बात माने छी तुम नहीं लिखी नहीं ला कलंक नहि केकरो चढ़ैयौ क्या नहीं कलंक चढ़ हम सौंसे समाज के लोग के कहबै केना ना करी छल ग आय बस बुझियौ केला नहीं कहबी से आँय, झूठे पूसे के अहाँ कलंक जोड़ रहल छी का अफवाह उड़ा रहल छी हूँ? अफवाह उड़ेबे करबी हम केला नहीं उड़ाबे अफवाह आय ई बात नीक नहीं छन आय झाड़ो सटि गेल झाड़ो सटि गेल झरा का न सटे गेलन कहली कि कनिया कनी पानि दऽ दिअ ने, पानि छुआ कऽ लै छी। ए ओन बात नहीं बसती रह। पानि ला शरम नहीं हमरा लगी गेल, छन अहाँके चक्कर में पानियो हरा गेल कि हम। ला शरम नहीं लगी छन आय कि ससुरवा के पानी मांगी छथिन आय। तऽ केना नहि मंगबै? ये पैखाना अहूँ के छी, पैखाना हमहूँ के छी, का दुनू आदमी छी हगल गंडे गाड़ी। ताहि दुआरे पहिले पानि छुआ कऽ लै छी तकर बाद बतिया। कनियो विचार नहीं लगे कि एहन बात केना कहै छी हम पुतोह के आय गदैया गदैया। आइ हम ला तोरा बेजा शरम बात नहीं कहि लगे रहलियै, छन। बेजा बात कहि रहलियै हन। आइ बेजाय बात कहना नहीं कहै छथिन। देखू हमरा यहाँ बसवारी में नहीं आयल करू। किया यहाँ आबै छी बसवारी में? अरे मौगी के बसवारी छै, मर्दबा के नहीं छै। आय बसवारी से किया ने भाई शौचालय बना दिए ले? किया ने हमरा भाई? शौचालय रहती तऽ हम एने अइती खेती पथारी ने आय। बेला नहीं दिया अइती हम खेती कहीं पथारी ने। एकटा उल्टा ले हमरा बसवारी में आके झड़ा फिर लख। कहाँ दाम उल्टा हमरा ले डांटै अबै है, हमरा दबा रही है। आय अपना छै बरबार रात तऽ दोसर के कहै छै। फिर एहन बात नहीं बात। हे, किया नहीं बसतै, किया नहीं बसतै? अपन गलती के गलती नहीं कहै छथिन आ दोसर के कहै छै किया बेर आबै बेर अहाँ कहै छी कि हम अहाँके जान चौक में नहीं देखलहुँ। नहीं काज दिना देखलियै टुकुर टुकुर से छिनरा सब के काम रहै छै। कथी खूबसूरती छी अहाँ? खूबसूरती तऽ कथी छी? तऽ छियै नहि तऽ नहीं छियै कहाँ। ए, बात नहीं तऽ छी करै कहाँ। बात नहीं करती। लमर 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 लबर लबर करना करै छै। रे बाप रे। अरे बाबा हगने छी, हगने छी तऽ साइड हो के, साइड हो हट के, के, हट के, हट के हगने छी। हो, तू हगने छ त रे बा बेलना चकला पुरवाली के कथी करे छ तू? कनियो तऽ हगने है, कनियो तऽ हगने। ए साइड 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 रह के बात कर, साइड। बाप रे, हाय दुनू गोटा एके जगह केना हेक देलक? हैं? ये बौआ ये की कहू आ सबके ये ये हम टॉयलेट करी छलियै। ऊपर होके। ऐसे बुढ़ा बुढ़ा हमरा पछाड़ी हो टॉयलेट करी छलियै आ टुकुर टुकुर आवाज से तो के छलियै। बाप रे बाप, त ये पूरा देख लेने हत ये। ई बुढ़वा त शरम नहीं होय है, विचार नहीं है के होय है कथी के विचार नहीं होती का दो ना। अब ला जोय छी कलंक उठाबै छी। आगे भौजी, आगे ई त पूरा देख लेने हत। एक के जाय नहीं गिरे मत एहने काम हो, एहने काम करे जा बूढ़ में। देखो काकी क्रिया कहै छौ, काकी क्रिया कहै छौ। लाश त मरल हम जाइ छी नहि लाश। देखलियै कनिया के। भरे एगो बात कहै छी, कहलियौ की की ई झोपा बुढ़वा के पर मन बढ़ल है। हां एहा मौका हो पैसा ठके। दिमाग लगावा, दिमाग लगावा। देख देखा काका, हाँ। तू बहुत बड़का गलती केलहक हन। तैयो रहू कहिने तैयो। हाँ। तैया बकैस देलियो। और देखा जनाना ओतऽ झाड़ा फिरे छला, तू एकरा देखलक देखलहक, अखन ककरो में नहीं मालूम छै, हमरे दुनू गोटा के दुई मालूम आदमी देखलियो, दुई आदमी। अगर कहीं सौसे गांव में कहि देबा एकर घर वाला के पता चलतै तब बुझह त तोरा जही से टंगरी तोड़ दे तो टंगरी। या अपन घर वाला के कह लगे पंचायती बैठबी गांव ने। भौजी चुप ना, अहाँ टेंशन नहीं करू, हम सब छी ने बतियाइ छी। कहियौ बना आय हमरे बसवारी में अहाँ हगलवन, हमरा यहाँ पता नहीं बसी, हमरा एक तरफ ये हाय। एक तरफ अरे, नहीं चुप ना, देखो। चुप ना, कहीं कहि देतो तब जे से 1 लाख रुपया तोरा जुर्माना लगता। देखी हम जे सच बात बोल छौ, गलत नहीं बाजि रहल छौ। देखा सोच आ झूठ हम पिछला टोला में नहीं भोज रहे बालचनमा एतऽ। हां सराट के, सराट के। वएह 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 3 दिन से चलि रहले है ना। हां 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 उ साला भोज के तरकारी हमरा नहीं पचै है। अच्छा छोड़, जखने खा लै छी कि पेट में जे किलहोर काटे लगै है। केला ठूसै छ, केला ठूसै छ। एगो बात कहै छियै, अगर तू अपन इज्जत बचबै लए चाहै छ त 5000 रुपया लाब। हमर गलती है, हमर गलती है, से तोरा दियौ का। ए तोरी माई में गलती आ सही नहीं कर, कहीं जब पता चल जाता तो सर समाज में इज्जत कता जाता हो, कता जाता। गांव में बेटा नहीं रह दे तो घर से बाहर निकाल दे तो काका सही बात कहै छियो। ए से त सहिए की कहै छ? सहिए कहै छ का। अगर गांव घर के लोग जे सुन जेतै आ पता लागि जेतै हमरा बारे में तब कते दूर छी दूर छी। तोहर बेटा पुतोह के मालूम हो तो कते बड़का घर में बेटा के बियाह केने छ से नहीं मालूम हो। एकरा कान में जदी भनक त कते कथी कहतो तोरा, दे पर थूक फेंकतो थूक। बुझ बुझ हम एकरा समझा दै छियै, नहीं हल्ला करतै नहीं कहतै ना घर वाला के। कतऽ से रुपया अखनी लाबू का, एगो गो रुपया हमरा अभी है से आय जे ह से दऽ दह आ घर पर दऽ दिह और पैसा घर पर दऽ दिह। अखनी 200 रुपया है। इहो ने निकाला, यहाँ चाय पिया आ यहाँ नहीं चाय पिया चौक पर त दऽ दिह। हे लाबा ई सब बात जे है गांव घर में पता नहीं लगे के चाहिए। केकरो नहीं कहबो, केकरो नहीं। कहलिए और पैसा घर पर दऽ दिह एगो त, नहीं त बवाल भऽ जेता। यहाँ सब की गुदुर गुदुर कर छियै? देखियौ भौजी बेला चकलापुर वाली जे भेलै से भऽ गेलै, आब नहीं अहाँके गलती है नहीं बुढ़वा के गलती छै, आब जे भेलै से आब की करबै, नहीं तऽ अहूँके इज्जत बर्बाद भऽ जायत। सुनू ना भौजी, गलती है ई झाड़ा के बात बुझलिए, कथी करबै, केकरो संजोग से निकलि गेलैया, माफ कर दियौ, माफ कर दियौ। सही बोलिए बुआ। नहीं बाजब अपना संगो लड़नाइ कतौ नहीं बाजब। ठीक छै। चल जा जा। क्या के नहीं ना कहते वो अपन नहीं कहते, समझा देलिए, तू हमरा सबके पैसा दऽ दिह। हाँ ठीक ठीक है, ठीक। बैंक से निकालबो तऽ दऽ देबो। हाँ हाँ बुझियौ बुझियौ दर्शक बंधु कोन दुर्मतिया हमरा लगलै आय जे हलकल दलकल लेलियै झड़ा फैला बसबारी में। आ मौगीके देखबो नहि केलियै जे एतऽ बैठल है का आँय लद लदा कऽ बैठ गेलियै आ से देखियौ ओहि बगलमे हमर गाँव घरके ओ मौगी छलै बैठल आँय आ से देखियौ कते बड़का बात भऽ गेलै आँय।